समझ में आते? नहीं बाजियो तू। अइला बैठल है, हम ओकरा कह रहल छी घेवना नहीं करो, एमे गेम आ बीच में डाल देले यार। हमरा डायलॉग इंड होते जे तब बजे। आ देखो कहाँ रहली, आहू तनका ओनी रहली तनका। कौन रहल है ना मतारी कन रहल नहीं रवि, तोरो थोड़ा मायूसी फेस बना, एक्टिविटी मतलब वही हिसाब से रह, तब तू अपन एक्टिंग कर। देखू ओकर डायलॉग अबै छै तब आ नहीं तो तले डायलॉग कथी तब आ नहीं तो ओकर डायलॉग नहीं तले स्टॉप है एकदम सीधा। अभी नहीं कर अचानक, अभी मतलब सुन रहल छै से बात। रोल एक्शन। असगरुआ भैया हमरा घरे चोरी कलकै या। गे माय, गे माय, गे दीदी, गे दीदी, ये बुआ ये पहला झूठ बोले छे, ये ते भर दिन तो ही जरूर रहे हवा। है हमरा जोर रहिए कर मतलब कि हमरा जोर रहत तऽ हमरे घर में चोरी करत, उल्टे चोरी आ ऊपर से अहाँ सीना चोरी करी छी। My गए पापा को दे बड़ मारना ना। मैं किया नहीं गेलियो गे, हम केना के टोला में मुंह देखाय बाबू। हे भौजी, अते घेवना नहीं करू, अहाँ जानबे करै छी हमर बाबू कतेक चंडाल है। जल्दी चलब तऽ चलू आ नहीं तऽ ओकरा मारि देत। हमर भौजी आ हमर बाबू मारित रहलै है। ये बुआ ये बड़ मार मारने है। चलू ना हमरा घरे बनलै देख ले। चल के चल या ना जल्दी गए। घेवना नहीं करू, जानबे करै छी कि हमर बाबू कतेक चंडाल है। जल्दी जे नहीं चलब तऽ भैया के खत्म कर देत। ये कहता है ये कौन my घर लगा दे। हमरे घरे बांध के रख ले दूर यार, हमरा उ बीचे बीच में वो वर्डिंग निकाल निकाल दै छै। डायलॉग के कंप्लीट तऽ होय दै ना। तू कर, तू चुप हो, वो अभी पूछ रहा है जे समझा दे चोट नहीं करबा है। एंडिंग में आदमी गेट लगाते कि अभी जाए के बातो न हो रहल है तो बीचे में गेट लगा। रहे हवा। हे हमरा जोर रहिए तो एकर मतलब कि हमरे घर में चोरी करत, उल्टे चोरी ऊपर से सीना चोरी करी छी अहाँ सब। पापा को दे बड़ मारना ना। लो सर। रोल एक्शन। ये केहन वश गरबा के बुद्धि विचार देखियो तो ओकर बेटी जुआन भे गेलै आ लोग के घर में चोरी करी तो ओकरा लाज बीज न लगी। लाज बीज कतऽ से लगतै ये? चोरी करे ने सुखरा उ एके छलैया आ चोरी करल के सुखरो मारे है ओकरा, तो वह चोर के कोनो मारतै। कट, पर्दा लगाओ और फिर से गेट लगाओ, फिर से सीन कर। नहीं मैचे नहीं भेली, वो आउटे कर रहली पूरा। वैसे हट जाए दे हाथ हिला। रोल एक्शन। ये केहन वश गरुआ ओकर बेटी जवान भे गेल आ चोरी करी छै अंका के घर में तो लाज विचार न लगी। ये उ मचरुआ असगरुआ लाजो लगले या दोस्त भाई के घर में चोरी कर लेलकै से। ओहन दोस्त भाई कह दिए। दोस्त माही न छै। फेरो ले। वो दोनों एके ठाई रहे छै साथी से सेना क के क्लियर क के डायलॉग बोलू ना। अच्छा अहाँ जेना कहि देलियै तऽ फिर अहाँ कहलियै एना ओकरो बात में हाँ हाँ मिला के तब जवाब दियौ। हाँ ए ए का ए कहे के मतलब भेलै अहाँ शुरू कर रहल छियै, अहाँ शुरू बुझलियै? कऽ रहल छी बात के फिर से बात भेलै। उ बाजि हाँ ये देलकै तऽ दीदी, हाँ हाँ ये दीदी, कुछो एना लगा कऽ के एना। कऽ, तब आ अहाँ अपन ओतने बात नहीं उठाउ। मुद्दा मतलब समझा के। रोल एक्शन। ये कैसन वसगरुआ देखियो तो ओकर बेटी जवान भे गेलै आ अंका के घर में चोरी करी तो ओकरा लाज विचार न लगी। हाँ ये दीदी केहन मचरुआ असगरुआ अपना दोसे के घर में चोरी कर लेलकै, नहीं कहे एक एगो छिपा में खाए हुए छिपा में छेद करे है। हाँ इते आदमी गर्दन करे। हाँ इते आदमी गर्दन। सही कहै छो हे कनिया, सही। सही कहै छो हे कनिया। कहता रात दिन एके जगह रहे वाला आदमी आ केना ओकरा घर में चोरी कर लेलकै या? तब हम कहते ये दीदी सब तू देखने होते ओकरा घरे जाइत रहली ओकरा जोरे तू देखने उखने होता ताहि दुआरे ओकरा बुझल छली से चोरा लेलकै एहन टाइप के। ये ना रोल। बोलू। एक्शन। सही कहै छै। सही कहै छै। सही कहै छै कनिया, रात दिन एके था। रोल एक्शन। सही कहै छै कनिया, रात दिन एके जगह रहे वाला आदमी केना ओकरा घर में चोरी कर लेलकै? कट। सही कहै दीदी ओकरा जरे जरे जाइत रहल तऽ ओकर सब चीज देखैत रहलियै, सोना कतऽ है, चानी कतऽ है, रुपैआ कतऽ है, ढौआ कतऽ है, सामान कतऽ है, तब ने चोरी कर लेलकै या। नहीं तो दोसर चोर ओकरा घर में केना जतै, केना कऽ के जतै? बुढ़बा रहै छै बहरे में सुतल, कोनो बहुते बहाना। सुन ले, समझ लेली कथी कहलक से। अपनो मन से फेट फाट के। रोल एक्शन। दीदी ओकरा जोरे जाय छले। कट। लो लो दोसर में ई लो टोन टोन नहीं ना। रहतै गुंजा। हटू। आ जेना लोक अहाँ सब की है, आइए के मुद्दा की है, भाड़ा भेली तऽ लोक फुसुर फुसुर न रहै छै करी। मुदा ओ सब बुझबे नहि करै छै, मात्र बतबी ये तऽ। दीदी बाते न बुझ, सब होती देखने ओकरा जोरे जाइत रहलियै घरे तऽ कतऽ सोना चानी रुपैआ कौआ कतऽ कतऽ रहैत रहै छै सब, तब ने चोरी कऽ लेलकै, नहि तऽ दोसर चोरी एके बेरीमे सब चीज लऽ जेतै। ई भेलै एहि टोनमे, एहि अथीमे। आ यहाँ बुझाइ छै जेना बजै छै ने तऽ ओ बुझाइ छै ओते दूर है, नजदीक में रहै छै लोक स्थिर से बात होइ छै ने। टू शॉट किनका मिला के लो। एना करबै तऽ रोल एक्शन। ये दीदी ओकरा जोरे जाइ छलै तऽ ओकरा नहि रहतै पत्ता, रुपैआ कतऽ है, पैसा कतऽ है, गर गहना कतऽ है, तब तऽ चोरी कऽ लेलकै। आ दोसर चोर के की पता कतऽ कथी है से चोरा लेतै जम्मे। आ न बुझल कनिया, हिते आदमी गर्दन कटी है। हाँ ये दीदी सही कहै छी। कट। धै, भले मारते पीटते आ ओहिमे कथी हित आ कथी बन, ओहि कोढ़ीबा के लाज थोड़ी लगै छै। दुख तऽ है ओकरा घर वाली के, दुख तऽ है ओकरा बेटी के। हाँ उठेबै। कथी हित आ बन ओहि कोढ़ीबा के थोड़ी ने, ओने करिते करिते दिन जेतै। दुख तऽ ओकरा धिया पुता के भेलै। वाइड टू शॉट एक्शन। नहीं। ला। हंस नहीं ना ओना ओना हंस। रुक नहीं। रोल एक्शन। कथी कहै छी दीदी, दुख तऽ ओकरा बेटी के, ओकरा घर वाली के, ओहि मचरुआ के कथी से दुख होतै? आ उ तो दुख वाला बात उ लेलकै कहाँ? बात रहलियै कथी के हित कथी के ओ ये से हित वाला बात उ लेलै, बात मिले वाला लू। कथी के हित आ कथी के मुदा, उ चोरबा के तऽ ओने जिंदगी जतै। मेन बात है दीदी, दुख पड़ि गेलै ओकरा घर वाली के, ओकरा बेटी के। ओकर खाइन सधबे पड़ी है बेचारी के, गहना गुड़िया बेच के। गहना गुड़िया के बात लेलकी ना, हाँ तऽ गहना गुड़िया बेच के, धान घर में जे धान चाउर बेच बेच के ओकर अथी वाला सधबे पड़ी है ओकरा। एहन टाइप के ने क्लियर करके। रोल एक्शन। दीदी हित आ बन करै छी। हाँ ठीके छलियै, उठाउ ने, बढ़िआँ छलै। हित महान होइ छै। हित बन हित मुदई। हित अरे महान। कुछ और को बोल ना। एक्शन। हित बन कहै छी दीदी, दुख तऽ ओकरा घर वाली के, ओकरा बेटी के, से गर गुनिया बेच कऽ ओकरा देत। कट गर गुनिया। गर गहना। क्लियर करके बाजू ना। ला इहे एपिसोड होतै। ओ उतने होबे करत। कथी हित आ बन करै छी दीदी, कथी के हित आ कथी के बन? एक्शन। हित आ बन कथी करै छी दीदी? ठीक बात छै तो रे। मुंह हमर खराब। लो टोन अहाँ चेंज केला कहै छी, कंटिन्यूटी चेंज नहि हो होय। गेलै। देखू रसे ए रसे सुन बाजू। हमरा हित आ बन कहै छी दीदी, कथी के हित कथी के बन, एना कऽ के उठाउ, कथी के हित कथी के बन। आ तब दुख तऽ ओकरा घर वाली के भे गेलै आ ओकरा बेटी के। रोल एक्शन। हित आ बन करै छी दीदी, दुख तऽ ओकरा घर वाली के है, ओकरा बेटी के है, से गर गहना बेच कऽ ओकरा दै है। आ कहूँ एहन एहन कांड एके बार कर ले। दे ही के कुत्ता बेच के ओकर चोरी वाला कर्जा सब के दे ही। दुख तऽ ओकरा बेटी के जे फिर से कर्जा करू। बेच के दे ही, ई कोन बात भेलै? जे इच्छा होइ छै से बजै छै। रोल एक्शन। अहाँ मिस्टेके में रहू सब। नहीं आब नहीं। एक्शन। हित आ बन करै छी दीदी, दुख तऽ ओकरा घर वाली के, कट ओकरा क्लियर। हित आ बन कथी के हित कथी के मुद्दा से बात डायरेक्ट दुख वाला लेबी नहीं तऽ नहीं मैच होइ छै। अहाँ देखियौ दुनू बुझाइ छै चहर गेल। उ कहली बात ने हाँ। कथी के हित कथी के बन। हाँ बुझली ने। रोल एक्शन। दिमाग खराब हो गेला। तू लेबे ना करै छै, तोर दिमाग खराब। आ भऽ जेतै। अभी से आबे बने वाला। भी से ले ना जल्दी। रोल एक्शन। हित आ बन करै छी दीदी, कथी के हित आ कथी के बन अपना। दुख तऽ ओकरा घर वाली के, ओकरा बेटी के हो गेलै। सर के लो चढ़ हम कहियो। रोल एक्शन। हित आ बन कर छी दीदी। कथी के हित आ कथी के बन? दुख तऽ ओकरा घर वाली के ओकरा बेटी के भऽ गेलै या से गढ़ गना बेच कऽ उ चोरी के अथी सधबै है। छोड़ा कनिया के टेंशन, उ चोरी कैले तऽ भले मारती पीटती, अपनी के कथी लाजा। हम जाइ छी घर में। हम तऽ कहै छियै हे भगवान खूब पीटे असगरवा के से चालि कर। रुक ले केला जाइ छी तऽ चल जेती। आई बोलते ओकरे घर ही तऽ उ केना ने रुकती? सरियो उठ जाती तब ने उ जतै। यार तऽ ई केला बैठल है तब? पता नहीं केला जाइ बैठल। तऽ ओ घर जब उ कहल कि हम घर में जाइ छी तऽ अहाँके बुझे के चाही अहाँके घर दोसर है। एगो के हम पूरा नीचा लो एंगल में वर्ड उठाबैत रह, एगो पूरा अपन पिछवाड़ा देखाबैत रहते। हमरा कथी कहू सर? कहू ना, हमरा हम तऽ जाइत रहली, कहू ना, हम कहली ना जाइ छी। की सोचै छी? सेठ है हमर घर है, केकर घर है से सब नहीं सोची छै, बुझलियै? हम एकरा सेठ कहली है ना, सेठ हम जाइ छी कनी। जेकर घर है से घर में चल गेलै आ जेकर घर ना है ओहि ला बैठले रह गेलै। कि से उठ के जाते? एहिमे हमर गलती है सर, कहू। हम तऽ हम कहली फिर से उठा वाला बात लो। उठावला फ्रेम चेंज, वाइड लगाओ। हम मात्र उ होबे नहीं करते। नहीं होते होते फिर नहीं होते। वाइड लगल ना। हाँ, अनका के टेंशन छोड़ा। गलती कर होती तो मारती हाँ, पिट्टी वही से ना। तुला। भले मारती, उस बात उठाओ, छोड़ा अनका के रोल। टेंशन। एक्शन। छोड़ा कनिया के बात, भले उ गलती कैले तो ओकरे मारती पीटती ना, आ चोरी कैले तो ओहनो मारती। भगवान से मारो। लो जाओ, हमहूँ जाइ। जाइ छी। अब अहीं के सीन हबा, चलू ना बनाओ ना। पुग जातो। हम एगो उ सीन होतै आ ओहि लए मतलब दू गो सीन टाइप के कटत, पुग जतै ने। चारि गो सीन भेलै। चारि गो घिचा गेलो। तीन गो सीन घिचल, एगो दू गो। एगो औरो ल लेता, उ एंडिंगे सीन रहती थो। हाँ, वो एंडिंगे सीन। एगो बाटो में के सीन लेबै। एंडिंगे रह। नहि, बाटो में के नहि चलतै। आ अब नहि होइ छै तऽ एगो पहिले अहाँके आङन के सीन लऽ लै छियै, बुझलियै? आ आङन के बाद तब एगो बाटो में के सीन लेबै, हम सब आ रहल छी से, आ तब फेर एंडिंग सीन लऽ लेबै। ओहने पुगाबे पड़तै। ला। अभी सब नहि तनै छी अब छोटका। एकर है आ ओकर है। दीदी के आर उहो गेलिए कथी कहै छी उ अथी बुझाबे ओकरा घरवाली के जे बुझेबते है। सटि गेली ओहि लए। तो ये हो गया छेद ना, ई भे गेली छेदीलाल जी। छेदिया जी, कुछो कहियो, गंदा बात नहीं, ब्लॉग है। बौआ, हमर नाम तऽ सही में छेदिया है। लेकिन छेदली। लेकिन हम जे आदमी पर लागि पड़ै छी ने, ओकरा 76 गो छेद कऽ दै छी, तेहन छेदिया। जी। गे माय, गे माय, ये बौआ, ये पहला तऽ झूठ बोलै छी, भरि दिन तऽ अहीं जरे रहै हम। ए, हम कला झूठ बाजब? हमरा के जोरे रहिए तऽ एकर मतलब कथी? हमरे घरे चोरी करत आँय? बाबू, हम केना के टोला में मुंह देखायब गे? ए, जो दुर्सिन के बोल एके धाबो दी। असगरुआ भैया हमरा घर में चोरी कलकैया। गे माय, गे माय, गे दीदी, गे दीदी, ये बौआ, ये पहला झूठ बोलै छै, ये ते भरि दिन तऽ अहीं जरे रहै हम। ए, हमरा जोरे रहिए एकर मतलब की? हमरा जोरे रहत तऽ हमरे घर में चोरी करत? माय गए, पापा के ओते बड मारलो ना ई सब की जाने गेलिए गए, हम केना के मुंह देखायब टोला में बाबू? अते घेवना नहीं करू भौजी। चलब तऽ चलू जल्दी, नहीं तऽ हमर बाबू के जानबे करी छी कते कसाई है। तनको लेट होय तऽ खत्म कर देत हमर। बताइ बौआ, ये हमरे घरे बांधने है, चलू। के चल।